अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। सुप्रीम कोर्ट में वक्फ संशोधन अधिनियम 2025 के संवैधानिक वैधता पर चुनौती देबय वाला याचिका सब पर मंगल दिन सुनवाई भेल। कोर्ट द्वारा कानूनक संबंध में अंतरिम आदेश जारी करे धरि 3 घंटा सुनवाई भेल। सुनवाई के दौरान सीजेआई बी आर गवई आ जस्टिस जॉर्ज ऑगस्टिन मसीहक पीठ कहलनि कि कानून पर रोक लगेनाइ आ अंतिम राहत देबाक लेल मजबूत मामला पेश करबाक आवश्यकता अछि। पाकिस्तान लेल जासूसी करबाक आरोप में गिरफ्तार हरियाणा केर यूट्यूबर आ ट्रैवल ब्लॉगर ज्योति मल्होत्रा के बारे में एकटा आर पैघ खुलासा भेल अछि। हरियाणा पुलिस आ जांच एजेंसी द्वारा कयल गेल जांच में ई सामने आयल जे ज्योति पाकिस्तान आ चीन केर बाद बांग्लादेश जयबाक सेहो योजना बना रहल छल। भारत सँ तुर्की आ अजरबैजान लेल वीजा आवेदन मे 42% तीव्र गिरावट दर्ज कयल गेल अछि। ई जनतब मंगल दिन के आयल एक रिपोर्ट मे देल गेल। हालिया भारत पाक संघर्ष मे दुनू देश सार्वजनिक रूप सँ पाकिस्तानक लेल अपन समर्थन व्यक्त कयलक, जकरा चलते देश सँ एहन प्रतिक्रिया भेटल। सुप्रीम कोर्ट एक महत्वपूर्ण निर्णय में कहलक कि सिविल जज जूनियर डिवीजन के पद पर उम्मीदवार आब सीधे परीक्षा पास क के नियुक्त नहीं भ सकत आ हुनका लेल 3 साल कम से कम वकीलक रूप में प्रैक्टिस आवश्यक अछि। लोकसभा नेता प्रतिपक्ष राहुल गांधी ऑपरेशन सिंदूर के दौरान भारतक विमान के लापता होयबाक संबंध में सवाल उठायल। विशेषज्ञ सब हुनक प्रश्न पर हैरानी व्यक्त कयलनि तऽ भाजपा नेता हुनक समझ पर अफसोस कऽ रहल छथि। पूर्व केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नकवी नाराजगी व्यक्त करैत कहलनि जे ओ सब हमर सेना आ राष्ट्रीय सुरक्षा पर सेहो सवाल उठा रहल छथि। कांग्रेस नेता राहुल गांधी पर देल गेल बयान के लेल पप्पू यादव गिरिराज सिंह पर जोरदार हमला कयलनि। ओ कहलनि जे गिरिराज सिंह जिन्नाक मानसिक संतान छथि, भारतक खाइ छथि आ पाकिस्तान के गबैत छथि। दिल्ली एनसीआर में गर्मी पिछला 2 दिन से लोक के दयनीय बना देलक अछि। सोम दिन एहिठामक अधिकतम तापमान 42.3 डिग्री सेल्सियस दर्ज कयल गेल, मुदा हवा के दिशा में बदलावक कारण दिल्ली एनसीआरक लोक के गर्मी सँ किछु राहत मिल सकैत अछि। आइ एहिठामक तापमान 41.6 डिग्री सेल्सियस रहबाक अनुमान अछि। बागेश्वर धाम सरकारक पीठाधीश्वर पंडित धीरेन्द्र शास्त्री 20 मई के मुजफ्फरपुरक पटही चौसीमा में दिव्य दरबार सजबै छथि। ओ एतय विष्णु महायज्ञ में भाग लेताह और साँझ 5 बजे सँ हनुमान कथा करताह। तेलंगाना के हैदराबाद से धोखाधड़ी के मामला सामने आयल अछि। ई कोनो छोट सन धोखाधड़ी नहीं बल्कि 4000 करोड़ के धोखाधड़ी अछि। कहल जा रहल अछि जे जालसाज देवर आ भौजी छथि। काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आ बाघ संरक्षित क्षेत्र में चालू वर्ष 1 अक्टूबर से 18 मई के बीच पर्यटकक संख्या में 35% बढ़ोतरी दर्ज कयल गेल। एहि दौरान काजीरंगा आबे वाला के कुल संख्या 4,43,636 भ गेल अछि, जाहि सँ काजीरंगा भारतक तेसर सबसँ बेसी देखे वाला राष्ट्रीय उद्यान बनि गेल अछि। किशनगंज सँ खबर अछि जतऽ अचानक एकटा पैसेंजर ट्रेन के इंजन में भीषण आगि लागि गेल। मौका पर अफरा तफरी मचि गेल। रेलवे यात्री बोगी सँ भागऽ लगला। ई घटना किशनगंज कटिहार रेल मंडल अंतर्गत गायसल रेलवे स्टेशन पर भेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।